सब दया माया कर गे, दे दे किछु दे, भूख लागल है। ये चाची ये ये दिए नहीं किछो खाय ला, भूख लागल है बड़ी जोर से, बहुते दूर से आयल हिए। देने गे गोरा की देने तू गे, जे माया डरे नहीं लग हो। हाँ कोनो नहीं दी। आगे टोल में देखी गे चाची दे ना गे, दे किछो दे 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 ना, भूख लागल ही गे। तोरे गाँव में पेट न भरतो तऽ कहाँ जाबी? छै नीचा में बगैर कोरा के कहै जे छियै तऽ बात लो बच्चा के नहि धरै छै, ऊपर से काज। बाप रे, मस्त सब्जी बनल छै। एनाहिते जे रोज बने तऽ कनी के बदला अते खेबै, बुझलियै? बढ़िया लगल। हाँ हाँ, अहिना एक थरिया के बदला दू थरिया खाओ। धरू बच्चा के। आब देखा, हम बच्चा धरिए? ये कनी घूमे फिरे जा रहल छी, आब खेलिए हन कनी पचेबै कि हम बच्चा के मतलब हम मौगी छियै? आँय? आइयो एक बात कहू, अहाँ मौगी नहि छी, मानी मर्दबे छियै, तऽ बाल बच्चा से एते अहाँ किया कतराइ छी? एहि बच्चा के कोरा में लऽ कऽ हम दिन से लऽ हमरा कऽ कहियो राति तक आदते काज नहि करै पड़लै छी। हन बच्चा उच्चा रखे के। लेडीज के काम होइए, जेना अहाँ बैक करू ने, बच्चा के छोड़ि दियौ, बाहर सुआरि लिअ, कोन दिक्कत है? बाबू कहाँ गेलै? अच्छा, यानी बाबू एते बच्चा रखे, अहाँ कोन पहाड़ है? बूढ़ सूढ़ उ राखि सकै, लेकिन हमरा एहि सबके चक्कर में नहि डालू। ए, कथी के हल्ला? देखा, आबि गेल। लाबो, हमरो भूख बड़ जोर लागल, हमरो खियाओ, लाबो खाय ले निकालो। हौ, खाना तऽ मस्त बनल है, दऽ दियौ बाबू के, खाय लए दऽ दियौ, बुझलियै? अच्छा, हमरा खाला मस्त। तू जाइ छी कहाँ? घूमे जाइ छी। की? आ काहू टोका एगो की तऽ नहि? टोकबे केलकै हन। कहावत में नहि है, ये काम के ने काज के 250 अनाज के हैं? दिन भरि तऽ हम एहि बच्चा के कोरा के लऽ के, एक तऽ एहि छौड़ा के आदत छै खराब जे ई हमरा लग से दोसर लग नहि जाइत रहै छै। दोसर नंबर जे 100 बेर कहै छियै जे ओकरा ती बच्चा के धरियौ, जते जब तुअर- तक घर में रहै छियै तब तक हम हल टहल करबै, तऽ ई हमरा से लड़ै लए बैठे छै। हँ ई बाल बच्चा के कोढ़िया रखै वाला कहैत नहि छै। कहैत कोढ़िया बना देला। ई चौक पर जते फुटानी झाड़े ला तो कथी काम करबै? करे ला काम नहीं मिले है? हँ, हैं? काम रखल है। काम रखल है। हम सब कहियो कॉल छै अथी वाला बेला में कॉल छै काम। हँ, तऽ तोरा आर के लग है कि गाँव घर में काम कऽ सकै? तऽ काम लेकिन नहि हम नहि, तऽ जब अहाँ लग काम नहि छै तऽ अहाँ करबै की से कहू? जब नहि कमाइ के मोन रहै तऽ बियाह किया केलियै? आ बियाह केलियै तऽ बाल बच्चा किया देख जनमेलियै? छहो। बापे भरोसे बिहार से पहले हम जनमेलियै? दिल्ली में काम करै छलियै कि नहि? आँय? आँय? जहिया तऽ जाउ ने से दिल्ली। जते कमा के तू देलही नहीं ओते तू खाइए गेलही, चिकन चिकन खाइ, मुर्गा काम खाय, काज में अंडा दिल्ली खाय। बम्बई पंजाब आर में हैं? काम मिलते तऽ आ करबै, तू लेकिन धियो गाँव पुतो के नहि रखै छी। तहु कहक ने, एगो तऽ की? कहबे केलकै हन। की हम बच्चा रखिए, हाँ, के बच्चा। रखते? हम रखिए हरदम। हाँ, तू हमरा तऽ रखबह। डेन दुखा गेलै रखैत दूर हरदम। सोचा, तू कनी घुमाइयो फिराइयो संगे चल। आ तू की दियौ, बाबियो के करबी दी। जे ताश खेले ला? अहाँ कथी हैं? करबै? अहाँ बाप नहि छियै? बात नहि बाप के बुझै नाम पर पाप छियै अहाँ। अभी नहि जेबै घुमै लए तऽ बाप छी। छौड़ा सब की कहतै? की हाँ हाँ, देखतै छौड़ा तऽ- सबके पड़ल यऽ अहाँके, लेकिन बाल बच्चा बिलट जाय से नहि से चाहते, लेकिन छौड़ा सबके- समझा लहक, हम जाइत की समय समझेबै? टोकि दे। तोरा नीक कहै हो? नीक हैं? कहै तऽ तोरा तऽ बड़ नीक लगे हत। ये, तू तऽ बात नीक। कहै, तोरा नीक लगे हत। ई बता, तू तू चौक पर कर की जेबही अखन? की तऽ करबही? घरे पर हम कथी करबै? हैं? तीन थरिया खा लेली हन आ चौक पर जेबही तू फुटानी कर ले। ए, तऽ खेते नहि लो। सब खा हिनकर जाओ। कमजोरी छनि बाबू, हिनकर सिखल पढ़ेल के ई नतीजा अछि छियनि। आँय? चढ़ाब हक, शुरूमे जे चढ़ल कहै- है। आँय? आँय? हम शुरूमे बुझि जे गेलियै। कहै छलियै तऽ कमैतै ने, कमैबे हाँ। ने करतै, कमैबे ने करतै। आइ हम दुख काटै छी, कहि देलियौ हन मर्दाबा, देखा। अगर चाल चलाबा तोहर नहि सुधरतौ तऽ एक दिन एहन दिन अयतौ जे बच्चो के छोड़ि देबा, तोरो छोड़ि हाँ, तऽ तहु सुन ले, अगर हम निकलियो ने बाहर हाँ, तऽ तरस जेबा कि एबो ने, 10 साल उधरे तू। बिता दी। हाँ, जल्दी। 6 महीना तू रखि देखा। हाँ। ए, 6 महीना तू रखि देखा तब बुझू मर्दाबा। से देखिए लिअ। अच्छा, देखिए एगो लिअ। बात कहू अहाँ, जब तक कमेबै ने ई परिवार केना चलत? आइ बाबू छथिन तऽ बाबू खेती बाड़ी करै छथिन, चाहे 2 टाका कतहुसँ कमा कऽ आनै छथिन तऽ घरमे टांग ये पसारि हम कऽ नहीं खाइ नहीं छियै। भरि जिंदगी हम ही बोझा उठैये सबके। ओ जते तू आर बात करै ने ओते गाँवो में लोग कहे कि आब बाल बच्चा भेलो, बहु भेलो, आब हाँ। कमी भी तऽ कहिया तब तऽ उ कहिया? तऽ हम दिमाग में रखबे कर छलियै, लेकिन तू सब टोकि के ना और मूड खराब कर रखला से नहीं होइ छै, केला से होइ छै। जब तक अहाँ नहीं कमेबै खटेबै, आ, चुप, चुप, काल्हि के दिन हमर बेटा पढ़तै लिखतै, नमहर हेतै, ऐसन फैसन एकरा हेतै, ऐसन। जेना अहाँ फुटानी करै छियै तेना इहो ला, ने बौआ कहतै जे हम फुटानी करबै। कनी देर ला रखै छी। ए, कनी देर ला? हाँ? की कनी देर ला रखिए अखन भरि दिन? देखै छियै। आब कनी हमरो ठीके ने कहै फिर- हाँ, बना दो लड़कोरी, हमरा बना दो। तऽ के हम लड़कोरी हम ही रहियै? कलवा मौका भऽ बाल गेलै। बाल बच्चा के रखला से मौका होइ छै से कहू? धिया पुता अहाँ जनमेलियै तऽ अहाँ नहि खेलेबै, अहाँ नहि। नहि रखबै आ दोसर के बाज नहि ने भरसबै। छियै यौ। जब घर पर रहबे तऽ रखबे, कोई दिक्कत नहीं, लेकिन जब जा बुझै छियै घूमे फिरे जाइ है तऽ रखनाइ कहि जरूरी। देली हन हम ओहि बोहा पोता के जे छै ने पुतरा जनमल सब जे छै, दोसरा- दोसरा के हम गाड़ी में। बढ़नी से झाँटि देबै जे छोरा मर्दबा तोरा बिगाड़ै लड़बा छौ। देतौ सबसे। आँय? देख ले, लड़बा सुन ले। कथी देबै? जल्दी कोन आइ। बोहा पोता एतै तोरा ना, ना, बिगाड़ै? ठीक कहै। तकर नाम कहा नहीं, रे? ठीक कहै। तकर दोसरा के नाम गाड़ी कहा देतौ। तू? ठीक चल है। ठीक लगा है। जब ई ताश खेले ला जुआ खेले ला नहीं कह अपना जुबान पर लगाम दी रहल। मुंह फोड़ फाड़ दी। जल्दी रे। फेर फोड़ फाड़ के रे सारा धो तोरा बिगाड़े छौ रे आ गाड़ी दे, देख छौ, देख छौ, समझा ला। समझा ला एकरा। अच्छा। कथी समझैते आ सुन। मैं किछ कहै छौ से मन बढ़ल जाइ छौ तोरा मन हम बढ़ल नहि कुछ जाइ कहै छौ, छौ। तब तोरा मन आ? बढ़ै। कथी जल्दी रे। करबे? मारबे हमरा तू हमरा मारबे नहि मरलियौ हन ना। झगड़ा नहि करी। ठीक से रहली तब तोरा हम बता तोरे देब। चालि हौ। आइ चल हम ले बता देब। तू काल्हि गाड़ी पकड़ है ना? जो बाहर जे हम तू बता बहुत देब। गाड़ी 6 महीना पकड़, काम कर आया 9 महीना बैठ के घर बैठा ना, छै सारा दुआ तहिने। जा कल ला ला बाल बच्चा के कल बड़ चलि जाइ छियै। कल कल करत रह। जो काल्हि जाइ जो छियै, जतऽ परसू जाइके जाइ जो छियै। जो तऽ मरबै। कुटानिये के सब दिन। खाय ला नहि देबो घरमे। आर खाय छोड़ि दै ला छियै नहि ककरो देबो। गाड़ी नहि दियै। गारि नहि तू देबो। नहि देबा खाय लए गे। गारि नहि तू देबो। मरल छी। रे बोल कमाइ- बच्चा सब खाय ला नजर पड़ि गेलौ तऽ नहि कमाइ छै तऽ खा घरमे पैसा खेबो नहि करू। हां ठीक कह तोरा खेबो नहि तोरा करू। ठीक तू कह खा नहीं लिहे। देत खाय ला नहीं खा तो लिहे बाहर तू आब। बाहर देखा निकल। तो और मौगा जकाँ भऽ गेल अखन बुझलक निकल बाहर। जे कहै हौ पुतोह से से मौगा करऽ तऽ लगल। नहीं, तो भऽ गेलै। बहुत तोरा देख सारा लेलियो बहुत दुआ। फोटा निकल तू करैत रह हाँ। ड्रामा, कर हाँ जो। फेर आ कर बड ड्रामा। जे सोचै छल कि चलि जेतै कलुआ हाँ। कमेतै कमाइत रहे हरियरका तोहर गिरिया नहि बड़का कमेबै। वाला। हाँ, बड़का वाला नहि लेबै ने तऽ तोरा लाए घरमे जगह नहि छै ने खाय ले ने सुतै समझा लक, नहि तो तऽ समझा काल्हि तो पठा देबै एकरा नहिरा ए, झलक रे पठा देबी। हमरा तोरा हम नहि पठा के बाहर रहलियै तऽ फेर हम एक बापक बेटी नहि। देखिए लियै जो। तू काल्हि जो बाहर जो ले घुमि के निकल। जो। ईर चीर पर छी ने कि जेबै बाहर हाँ। तऽ हमहूँ छियै नहि जेबै देख लियै अच्छा देख ठीक ले, छै तू ही रहिए काल्हि देख ले तू तू ही रहिए कि हमे रहबै। चल कनी हमरा खाय ला लाव एकरा काल्हि हम एकरा हम बाहर भेजै छियै नहि केना जाथिन जायब दलान पर लऽ के आबै छी चल जाथिन ने दलाने पर लऽ के आबै दलाने पर जाइ छी, चल छी। इहो बुढ़बा कम मौका नहि बाप रे बाप सब दिन एकरा सबके एतबे तांडव रहै छै अपना घर से काकी ये। फुर्सत नहि यऽ हँ बौआ की ठीक छी हँ ठीक छी हँ कतऽ जाइ छियै हँ? यौ कतऽ जेबै ई कलुआ नहि अछि बुझलियै हँ, कलुआ कतौ- भैया। हँ कतौ बियाह नहि होइत रहै आ तखन एकरा हम बियाह करेलहुँ दुहारिके माटि बौआ खा गेल रहै बुझलियै आ अखन ने कमाइ छै ने खटाइ छै एगो बच्चो भऽ गेल छै आब कहू जे ओ लड़की कतऽ जेतै से पहिले कहू अरे तऽ हमरा आँय? पूरा गाँव में तऽ शोर कहने है अहाँके बारे में कि केहन लड़की से हमरा शादी करवा देलक आँय आ कहै अहाँ कहै छियै ओहे खराब है आब केकरा मानिए कि अहाँ खराब छियै कि ओ खराब है देखियौ आब उल्टे बात कहै छै पूरा आइ गाँव में तक- शोर करे हमरो कहलक है कलवा भैया कि ओ काकी ने कि केहन हमरा लड़की से डेली झगड़ा करे है देखियौ बौआ केहन लड़की से अहाँ करवा सुनू देलियै ना शादी? आइ तक कोई कहलकै हन जे ओकर कनिया बदमाश छै कि झगड़ा लड़ाई ककरो ससुर के कोनो चीज के दिक्कत देलकै हन तऽ से हमहूँ पहिले कहू हाँ, ना ओ तऽ हमरो मालूम है कि अहाँ ठीक से मगर कलुआ भैया पूरा गाँव में जे शोर केने अहाँके बारे में हाँ? सुनू एगो चीज जे आदमी अपने चोर रहै छै ने अपना अंदर में ओकर कमजोर रहै छै ने तऽ ओ दोसर के कमजोर बनाबै छै दोसर के बहाना बना के कहै बदनाम डेली करै छै झगड़ा करे बुझलियै? डेली झगड़ा करे हैं? देखे छियै कि घर में झगड़ा होइते रहे आ पता नहीं कथी ला झगड़ा होइए एगो चीज कहू आइ अहाँ कमेबै खटेबै नहि तऽ अहाँके कनिया नहि झगड़ा करत अहाँ से ओकरा सब चीज मेंटेनेंस अरे कऽ कऽ नहि कनिया आबि के कऽ घरों के देबै आदमी मम्मियो पापा झगड़ा करते नहीं कमेबे तऽ आँय तऽ वएह ने तऽ अहाँ सब समझेबै बुझेबै ने यौ जे भैया आब एते दिन तू नहि कमेलहक नहि खटेलहक लेकिन आब जे कमेबहक खटेबहक नहि तऽ बनतौ से पहिले कहू ओ तऽ समझेबे कर मगर अहाँके जे पूरा गाँव में जे शोर केने से कहियो ने पूरा जहाँ जेबै अहाँके बदनामी करत तऽ हमरा बदनामी करत तऽ हम सीधा कऽ देबै हम ओकरे घरे जाइ छियै हाँ तऽ बुझलियै? जाउ देखियौ अभियो कलुए झगड़ा घरे जा हाँ, रहल छियै अभियो रोज से जाइ छलहुँ तऽ हल्ला होइ छलै पता नहि मारा पीटी होइ कि कथी कर जाके देखियौ तऽ मारा पीटी करतै ने तऽ बड़ी टा के दुनिया छै से पता है एना जेलो ढुकबत ने देरी एना मे लागतै काकी अहाँ बुझलियै अहाँ फँसि जेबै अगर मारा पीटी जे करतै अगर कोइ मरि गेल तऽ अहाँके फँसा ना अरे हमरा फंसायत खुद ओकरा हम फंसा देबै से ओकरा पता नहि तऽ छै ओहन आदमी के बुझलियै? केना शादी करबेलियै ओहन आदमी के नहि शादी करबे यौ तऽ जानै बौआ छलियै हँ? आब अहाँके दिल में की यऽ से हम जनै छियै से पहिले कहू ने ओ नहि ने जनै छियै देखै हँ? छियै एक महीना जा है दिल्ली आ दिल्ली रह के एक एके महीना में एको दुइयो महीना नहि रहे तऽ ओहन आदमी के केना शादी करबेलियै फँसि जेबै कमाइ अहाँ कमाइ नामे एकरा माथ दुखाइ छै माथा दर्द दै अच्छा, छै ठीक है काकी, हम हँ? कनी काम है, से जाओ। पहिले जाओ, कहू। घर में देखियौ हम तऽ हल्ला होइए। ओकरे लगमे जा रहल छियै ओही हल्ला के हाँ, फैसला तऽ ठीक है, करबै जाओ। बुझलियै देखियौ कलुआ हल्ला के होइए, दिमाग ठीक है है, ठंडा कऽ सुनू ने कहलहुँ कि मुसरा गाँवमे जायवला रास्ता केम्हर से छी मुसरा कहूँ हाँ की बात कथी ला जेबह गाँव में गाँवमे हैं रे हम मांगे वाली छियै मांगै छी सबसे खाइ छी बौआइ आइ छी काल्हि बच्चो चोरी के सोच के वएह ने करती की भेल मतलब मुसरा गाँव में ककरो से मिलबाक है हम केकरा से मिलबै हाँ। अरे हम मांग के खाय वाला लोग छी भीख मांगै छी भीख मांगे छथि हाँ। तऽ आओर गाँव अब सब अहाँके दोसर गाँव में मन जा हैत ने अहूँ किछो दऽ दिअ ए किनको किनको मन होइ छै दऽ दै छथिन तऽ बीच गाँवमे जेबै तकरा बादे ने किछो हमरा भेटतै की कहाँ घर है है हमर सबके घर नहि होइ छै डेरा होइ छै आइ वहाँ काल्हि वहाँ तऽ डेरे जे होते तऽ कतौ होता ना जगह पर कतऽ डेरा है बताबऽ तऽ हैं? उम्हर छी डेरा बताबे के या तऽ बताउ। ओम्हर तोम्हर नहीं, पहले हमरा से क्लियर कट बात करू। डेरा कतऽ है आ आधार कार्ड आर है? आधार कार्ड भीख मांगे छी तऽ आधार कार्ड आ पेन कार्ड तऽ की भीख करब? मंगा आर के आधार कार्ड नहीं होइए? सबके आधार कार्ड ई जे भारत है एहिमे सबके बनल है, बुझलियै? आधार कार्ड दिखाओ तो, दिखाओ ना। हाय, आधार कार्ड ना है हमरा लग, हम लेके ना आयल छियै। नहीं लके आयल छियै ना? ना। तऽ आइ काल्हि बच्चो चोरी के नाम सुनि रहल छियै अहाँ, बुझलियै? एनाहिते अहाँके कहाँ हम दुन बच्चा चोरनी नजर अबै छी? हम भीख हम मांगे कहलियन वाली छी। कहलियन कि हम बच्चा चोरी छियै तऽ करै छियै? आँय? लेकिन एनाहिते वेशभूषा कहाँ दुन सुनै छियै, बुझलियै कि नहि? आँय, आ ओ चोरा ले तऽ आधार कार्ड देखाओ तब जाय देब, आ नहि तऽ जाओ, एहि गाँवमे नहि हमरा जाय देब। सबके सबके बुझलियै कि नहि? कहै छी वेशभूषा एहने रहै छै, हमरा माय के, दाय के, फुआ के, आ कहै छी जे हाँ सबके। तऽ रहै है ना तऽ जाओ, जनी रहै है तनी जाओ। एहि मुसरा गाँवमे जायके कोइ जरूरते नहि है, बुझलियै? आ वएह गाँव के हम छियै, बुझलियै? एहि गाँवमे हम जाहू नहि देब, जाओ। तनिका मांग के गाँव में खा लीती तऽ की आधार हो कार्ड दिखाओ जैतियै? तो, आधार कार्ड दिखाओ, हम आधार जा कार्ड पर आब खाना भेटे लगलै। तो कोनो पहचान होय ना कि हम यहाँ के छियै, वहाँ के छियै? अरे ढेरो भीख पुछलियै मांगे तऽ नहि वाली बतेलियै। छियै, भीख मांगे वाली छियै, अहाँके दया लागत अहूँ दऽ देब हमरा कुछ। हाँ तऽ हम हुनका मोबाइल लग पर दऽ देब देखलियै हन कि भीखे मांगैत रहे है आ बच्चा आर के देखे तऽ चोरा ले है। एहिमे कथी है? दिखाबऽ तऽ। है, एहिमे दिखाओ। कुछो नहीं, देख ल तऽ। ओहिमे तऽ खाना ताना रखल है, ए, कपड़ा उपड़ा। भीख मांगे वाली छियै तऽ बड़का बच्चा चोर हाँ वाली तऽ कोई नजर बात आबै नहीं, छियै। अहाँ जखन आधार कार्ड दिखा देतियै ना तऽ हम जाय देती। ना आधार कार्ड देखा देबो तऽ तू हमरा गाँव में घुस के भीख मांगे देबऽ की? ए, जाओ, अहाँ से बकवासो हमरा केना नहीं जरूरी। कहाँ तुम टोनो उनो कऽ दे, जादू मंत्र जा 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 जा। कऽ दे, जा न तऽ की, जा न तऽ की। जाओ, हम उधरे चलै छी, चल। बड़का गाँव वाला। ओहि गाँव में हम पठा देब, हम अपना गाँव में नहीं जाय। एहि गाँव में भीख नहीं मिलते तऽ की दोसर गाँव नहीं छी कोनो? एहि गाँव में भीख नहीं मिलते तऽ दोसर गाँव में मालामाल भइए जाओ। हाँ तऽ हमहूँ ओहो गाँव में चिन्है छी, हम फोन कऽ दै छियै छौड़ा सब। बाप रे बाप, एकर हम उपराग सुनैत सुनैत तंग भऽ गेलहुँ। हमरा तऽ किछु नहि फुराइए, अङ्गनोमे नहि छै। कतऽ गेलै गे शनिचरी? देखियौ, घरेमे रहै छी हरदम? नहि, बैठ। की भेल? ठीक छै, पहिले से कह। कह ना दीदी, और सब ठीक छै ना? और सब ठीक छै, बुझलिही? लेकिन तोहर जे बियाह करा देलियौ, बियाह करा देलियौ तखन केओ नहि जनलकै, आब भी भरि गाममे लोक जनै छै। से पहिले कह, तोरा जे दुख तकलीफ ई भऽ रहल छौ से कतेक हमरा कष्ट होइए। तोरा नैहरोसँ मतलब हमरा आबि रहल यऽ, भौजी हमरा 100 बेर फोन करै छथिन जे केहन अहाँ बियाह करा देलहुँ, केहन जमाए करा देलहुँ, से पहिले कहू। आँय? देखी दीदी, हम तऽ उपराग देले तोरा बचले रहियो, लेकिन हम सोचै छियै जे तू तऽ करा देली, केकरो कोइ बियाह करा दै छै, लेकिन किस्मत सबके अपन होइ छै। ताहि सोचि कऽ हम तोरा नहि गेलियो लड़ाइ झगड़ा करै लए। ई मर्दाबा नहि कमाइ छै, नहि खटाइ छै। जब तोरा पता रहो, लगमे के रही तू तोर जनै छली एकरा बारेमे जे ई लड़का अथीके छै तरीकाके, तऽ कथी लए हमरा तू फँसेली से कह। एगो चीज कह, ककरो लोक अंदर में हनुमान जी छै जे दिल चीर के देखा दै छै जे राम भगवान में छथिन कि नहि, से पहिले कह। देखी, हनुमान जी तऽ नहि छथिन, आँय? लेकिन आइ एहि टोला में, एहि गाँव में जे छौड़ी के जे चरित्र रहतै, जे छौड़ा के जे व्यवहार रहतै, चरित्र रहतै, तऽ हम एहिठाम छियै तऽ हम नहि जानबै जे फलाँ चोरनी छै, फलाँ एहन छै, फलाँ ओहन छै? जानबै कि नहि जानबै से कह। सुन ने गे, केहन सुन्दर कमाइ छलै, दिल्ली जाइ छलै, देखै छलियै से जाबे बियाह नहि भेल रहै दुहारके माटि खेने रहै, भौ हमरा बियाह करा दिअ, हमरा बियाह करा दिअ। आ जब हम बियाह करा देलियै तऽ आब उएह नौटंकी भऽ रहल छै। से पहिले आब ककरो तोरा बियाह नहि कोइ करायब? मिललौ? से कह पहिले। नहि नहि, तो तोरा नहि कोइ मिललौ तऽ बुझली सबसँ बुड़बक शनिचरी छै। ओकरा माथमे कऽ साटि दै छै, अपन झेलैत रहतै। तऽ आब तऽ तहू ने उपराग दै छै, से पहिले कह। किया नहि देबो? आँय? जब तू बियाह तहू ने करबही उपराग दै तऽ छै। तोरा सोच समझ के नहि करबै के चाही। तोहर भतीजी रहियो ने गे, आँय, दुश्मन तऽ नहि रहियो। नीक ताकि कऽ तू हमरा आइ करैती रहे तऽ दुआरि पर अयती रहे, तखन हम सोचते रह कि जे हमर दीदी आयल हन, रंग बिरंग के खान रे पान रे, ई रे ऊ रे। आइ हम कते कष्ट में छी, आँय? सुन एगो चीज, कष्ट में छी तऽ तोरा कष्ट होइ छौ आ उ चीज हमरा नहि कष्ट होइया, से पहिले कह ने। तहूँ हमरा कहै छै, तोहर माँओ कहै छौ, बाबुओजी कहै छौ। से पहिले उ जे फुचका भेंट भेलै तऽ ओहो कहलक हे, तोरे नाम कहैया जे कनिया बड़ बदमाश छै, एना छै, ओना केना नहि छै। रहब? आँय? जे केना नहि रहब? आइ हमर बाल बच्चा घर में मान के चल केना जीव दिवस कटतै जेकर बाप नहि कमेतै? हम बहुत छियै तऽ हम नून रोटी खा कऽ हम एहि घरमे रहि जेबै, हम बगैर नुआ फटा के फटलो पेन के गुजर काटि लेबै, लेकिन जे बच्चाके पैदा केलकै हन ओहि बच्चाके भविष्य की हेतै से कह, की हेतै? आइ हम भूखल छियै कि प्यासल छियै घरमे, हम ने सोचबै गे। तू कनी काल हमरा हा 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 कऽ देबही जे बाप रे, सहीमे शनिचरी बड़ दुख कटै छै, फलामा बड़ एना करै छै, ओहिसँ हमर दुख मेटैत हेतै कि हम अपना दिन रात हम सोचबै? सुन ना, अपना दिन ला सही में तू सोचबी, ई सब बुझै छै, से पहिले कह। लेकिन ओ मनुख नहि छै, ओ जानवर छै। से पहिले कह ने, जानवर तऽ नहि छै जे खुट्टामे बान्हि देबही तऽ ओ सुनैत रहतै। ओकरा बुझेबही समझेबही, कहबही हमरो भेंट हेतै तऽ हमहूँ कहबै जे बौआ किया नहि कमाइ खटाइ छियै, आब एक जानसँ दू जान भेलहुँ, एके जान नहि छी। से पहिले कहू। बच्चा तऽ नहि छै। नहि, बच्चा तऽ नहि छै। नहि जे ओकरा हम कहबै बाबू रे ई रास्ता नहि चल, एना नहि चल। आ बच्चो के केतनो हठ बच्चा रहै छै, ओकरा अगर माय बाप समझाबै छै तऽ ओकरा समझमे आबै छै। लेकिन ओ मनसा सुनैवला छौ, ओ मनसा सुनैवला छै। बाप समझाबै छै, बाप मुँह लागल बजै छै। हम समझाबै छै, हमरा मारै लए दौड़ैत रहैया। आ कते दिन हम मारि खाबै घरमे से कह। तू कहै छै एकर खिलाफ आ ऊ कहलक जे अखनो हल्ला होइ छै। हम केना कहलियै नहि हम ओतै जा केना रहल छी। नहि हेतै हल्ला? बुझलियै? अखन की हम तऽ कहै छियौ, आब साँझ भिनसर महाभारत चलतै। या तऽ एहि घरमे मर्दबे रहतै या तऽ हमही रहबै। या तऽ मर्दबा सुधरतै, ठीक रहतै, परिवार चलतै। नहि सुधरतै तऽ जहिना सुनै छी ने गाँव बार गाँव जे बुढ़ियो मौगी भागि गेलै केकरो लऽ कऽ, तहिना एक दिन ओ समय आनि देबौ जे ई मनसा मूड़ी गोड़ कऽ मरतै आब। सुन पहिले, मनसा ने मूड़ी गोड़ के मरतै, बाप माय के कलंक हेतौ। ओहन काज नहि करिया। दुख की करू? तकलीफ काटि के लोग अपना एक रोटी कम की खाय करब? सनिचरी, बुझलियै? झोरा बाप भर रे, एखन नहीं दाम के बेटी नहीं छै। नहीं नहीं नहीं, तू कह झोरा भरा लऽ कऽ तोरा दुआरि जाइयो जे दीदी के हमरा घर में अन्न नहीं यऽ, हमरा नुआ नहीं यऽ, हमरा ई चीज खाय के मोन होइए, माय बाप लग जाओ मांगे ला हरदम। सुन, एहन दिन भगवान तोरा करथुन नहीं, बुझलिही? तोरा मर्दावा के- मांगऽ पड़ौ, लेकिन जहन कोनो कष्ट हेतौ आ हमरा तू कहले है आइ तक कहबे तऽ जे सकबो से जरूर करबो। नहीं, बुझलिही? हमरा तोहर मदद नहीं चाही। तोरा दुआर पर हम कुछ ला मांगे ला नहीं जेबो। हम भूखल है दुआर पर मर जेबे, मर जेबे, तोरा उठे नहीं जेबो मांगे ला। तो अगर चाहे छी जे तोहर भतीजी सुखी संपन्न रहो तऽ तू ओहि मर्दबा के सुधारि दे। अरे मर्दावा के सुधार दही। सुन पहिले कह तऽ हम तऽ हम मुँहे नहि से ने सुनबौ। कहबै से कह हम नहीं पहिले। सुनबौ दीदी आब। आँय? हमरा ओहिना माथा टनकैया, लगैया जेना आब फाटि जायत हमर नस माथा के, हम पागल भऽ जायब, आब मरि जायब। हम आब नहि सुनबै कहानी। सुन, एते टेंशन नहि ले, बुझलिही? एते टेंशन लेलासँ लोकके तबियत खराब हेतौ, तोरा शरीर पर पड़तौ, बुझलिही? टेंशन नहि लेल कर। आदमी केहनो रहै छै कि नहि, तऽ ओकरा समझाबै बुझाबै छै। कनि धीमी गतिसँ समझेबही, शान्तसँ समझेबही। आ हरदम जे लड़ाइ करबै तऽ लड़ाइ केनेसँ नहि किछु होइ छै, बुझलिही? जे दीदी ई प्रवचन नहि दे जे समझाबै समझाबै तऽ एगो धिया पुता जन्मा लेलियै। आब कते दिन समझाइए ओकरा के? कते दिन समझाइए कि जेकरा पर पड़ै छै से जानै छै जे ओकरा पर की बीतै छै। तू थोड़ी हमर दुख बुझबी। केना नहि दुख तू थोड़ी बुझबै? बुझबी हमर हमहूँ दुख? औरत छियै तऽ हमहूँ औरत छियै, औरत के दुख नहि बुझबै? केहन बात तू कहै छी से पहिले कह। केहन हैं? बात कहै बियाह छी? दान हेतौ तऽ हेबे करतौ। की कहै छै बाल बच्चा हम कहि देलियौ ने मर्दवा के, तू समझा दिहन, नहि तऽ जे हाल हेतौ न से तू झेल। आ तोहू आबे साहब थाकि गेलै रे, बाहर जो, बाहर जो। ये अच्छा ई बता, तू जे चौक चौराहा जे हरदम घुमै लए चलि जाइ छी, ताश खेलै छी, शर्म नहि हो? ई अलगे तांडव केने। की अलगे तांडव होइ छै? रास्ता में आबै छलै जे चोर चोर के नाम नहि सुनै छै, ओहने एगो मौगी के देखलियै छल, बुझला? वएह दुआरे हम चौक पर सब सीधे भागलियै हन कि घर जाइ छै बच्चा के देखे। अच्छा, ओ तऽ हम बुझलहुँ, बच्चा के हम रखने बच्चा के खेलबै छलियै। हाँ। ओहि लए तोरा टेंशन नहि हो। तू की करबै से कह। कनिया जे तांडव मचेने हो कि मर्दबा कमाइ नहि हेतै, तू किया नहि कहै छौ बुढ़बा? अकेला में पट्टी पढ़ा देलका, तू पढ़ि लेलहक। केना नहि पढ़बै? आ हम नहि देखै छियौ, आइ 6 महीना तोरा एला गेलौ बाहर से, आ नहि तू घर पर काम करै छी आ हर नहि बात कतौ जाइ कामे छी। कामे हो। हैं? काम मिलते ना तऽ करबे करबे, आ तोरो नाम होता कि कलुआ देखा कते कमाइ है। ओ, हरदम खोद खोद के कहै छ कत से तऽ काम है। पूरा समाजे हमरा कहै हौ, बेटाके समझाबै नहि छह, भरि दिन ताश खेले ह, भरि दिन जुआ खेले ह। कथी करू बैठल? हैं? कथी करू? काम काज नहि है तऽ कथी करू? ओ काम आ खाइ लए? खाइ लए ए, हेबे घर। कनिया ए नहि बनल हो मुर्गा, नहि बनल हो अंडा? हँ तऽ किया नहि खाय? कनिया के मना कऽ देलियै हन, बनतौ तऽ ठीक हो, नीमक रोटी खाय पड़तौ दाइ से तोरा। से देखिए लिहक, नहि बनल रहतै तऽ ओध बात कऽ देबै। ओ तऽ जानक ने? घर से निकालि देबो आब, से सोच लिही। तू की चाहे छ? की की चाहे बाहर छ जो? कि बेटा मरि जाए? नहि, आँय? बाहर जो, कमा खो। बाहर जाए वाला हम नहीं छियै। अरे? जब तक हमरा काम काज नहीं मिलता बाहर नहीं जेबै, साफ दू वाली गो बात। से 3 गो भेली, आब तू 2 प्राणी 3 प्राणी हमरा पता आ है। हमरा लगा 4 प्राणी। औरो होते 2 गो अरे? 3 गो, बुझला कि नहीं? होते उ बात ठीक है, लेकिन कमे भी तब ना, खिए भी कहाँ से? हो तऽ जेना अरे, तू रास्ते भरि से जिंदगी कहै हमही छह जे है ना, से तोरा टोकरी हमहूँ उठा कऽ समझै छियै, समझै छियै, लेकिन काम काज में तऽ बे, तू बूढ़ सूढ़ छक, गाँव गाँव घर में काम काज कऽ लेबहक हाँ तऽ तोरा चलतै। तऽ कहियो कहियो करै छी हम, रोज तऽ काम हमरा नहि मिले है। तऽ किया किया रोज कमा खिए? किया नहि करै छहक? रोज हम गाँव में रोज मिले है काम, गाँव रोज गाँव में। खोजहक, रोज करहक काम। आ तू? जलमे लहक तऽ खियाबही आ तू पड़तह। फुटानी कर। करब नहि तऽ फेक। करब नहि। शरम तरम एको होइतो नहि। उएह शरम। कनिया हो जे तोरा पर हौ कन, नहि तऽ दोस भागि जेतौ दोसर। भागे दहक, भागते तऽ भागे दहक, फेर करबै। नाक कटि जेतौ। शरम नाक कर, कटतै। शरम। तऽ उएह जब बुझै छ शरम करे वाला बात तऽ कमाबह। हम तऽ आ मजबूरी खियाबहक। हम तऽ कमाबै छियै। ज्यादा रामायण पोथी हमरा नहि बताब, बुझला कि ए नहि? बेसी फुराइन नहि कर, तू काल्हि निकल बाहर। नहि जेबै। नहि केना जेबही? नहि जेबै। आ नहि। काम काज तू तू तोरा आइ तऽ तू खोजहक। सुन ले, आइ से खेनाइ बंद कर दू घर में तोरा। ए से खेनाइ देख बंद लिहक, कऽ देबो तोरा देख से। लिहक। हम घर जाइ छियौ यार। घर में माचिस बारि के आगि लगा देबै। अच्छा चल खेनाइ तू। बंद हो जेतै। हम चल। घर। केना माचिस से मारे है देखिए लियौ। कमैनी ने खटैनी आ ई जे है फुटानी झाड़े है। कि काल भऽ गेल एम्हरसँ ऊ उपराग दैया एम्हरसँ ऊ उपराग दैया हमरा तऽ किछु नहि फुराइया से कथी के उपकार के दे से बोलू तऽ के नहि हमरा उपकार अथी उपराग दैया से पहिले कहू तऽ एगो चीज कहत बेटाके बियाह नहि होइत रहन तऽ तखन की कहै छै 75 बेर हमरा दुहारिके माटि खेने रहथिन दूरा पर जाथिन जे कहियो कनियाके हमरा ससुरके कहथिन जे बियाह करा दिले आ जखन बियाह करा देलियन तखन कहत जे अभी की सब भऽ रहल छै बेटा नहि कमाइ छनि नहि खटाइ छनि एगो बच्चो भऽ गेलै आँय? अहाँ तऽ बड़ पुण्य के काज के लिए ई हाँ। सब समाज बुझे जे शादी जे जोड़ी बंधन करो के लगा दे है हाँ। सबसे नीक काज भेलै आ सबसे नीक काज अहाँ केलिए लेकिन वएह ओ ना। चीर के तऽ नहि देखे हमर बेटा देख लियो एते रोज कहै छै रे बाबू कमो खटो कमा खटा के परिवार चला लेकिन सुनते नहीं है फुटानी केने घुरे चौक चौराहा पर आ बताओ ओकरा केना समझैए कहले रे तोरा खाना पीना बंद कऽ देबो ऐसे तऽ हम घरे में आगि लगा देबो ई कोई तरीका भेलै हैं आब कहत हिनकर बेटा छियन हिनकर बात नहि मानै छनि तऽ ओ हमर बात मानथिन से पहिले कहत आँय? से तऽ आइ काल्हि के बेटा थेथर होइ है लेकिन ओकरा हमहूँ सबक सिखा देबै जे देखै छियै ओ केना आइ ओकरा खाइ लए नहि देबै आइ हम ओकरा हम बहुत परेशान छै हम ओकरा से रोज घरे बाहर जो बाहर जो एह तऽ कामे नहि है कामे नहि है काम केना नहि रे बाहर जेबही तो ने काम मिलतै गाँवमे काम मिले है एगो चीज सुनत जकर मर्दाबा बहुत कमेनहार रहै छै ओकर मौगी बहुत लक्ष्मण रहै छै लक्ष्मीनिया रहै छै घरमे आ एगो चीज ओ जे नहि आनि कऽ देतै ई कते दिन आनि कऽ देथिन ओकरा घरमे दुख तकलीफ अखनो हिनके घरे हम गेल छलियनि गेल छै, देखियौ बुझलखिन? कनिया हमर कते होशगर हाँ। है कते बुझनुक है नमक रोटी खा के परिवार चलावे है होशगर रहै तब ने बियाह करा देलियनि हाँ तब ने नाम लै छी अहाँके हाँ, लेकिन- ई पुतोह हमरा बढ़िआँ भेल सुनत ने बियाह तऽ करा देलियनि कनिया तऽ निमन भेलै हिनकर बेटा केहन धोखाबाज निकलि गेलै से पूरा गामसँ हमरा की कहै छै उपराग सुनाबैया आ कहै छै हरदम झगड़े होइ छै आब कहत जकरा नहि कुछो घरमे आनि कऽ देतै नहि अथी करतै ओकर पति छियै नहि कमेतै खटेतै ओकरा के सुख देतै से पहिले कहू ओ बात ओ तऽ अहाँके सही बजबे है। करतै बजबे कर उचित ने आँय? बोलतै नहि कमा तऽ? खरा तऽ बजबे ने करतै हमहूँ बजबे थेथर भऽ गेलियै आब कनियाके गेलियै कनिया देखू एकरा पर कनि हम शासन दियौ ई बाहर नहि जायब अहीं बुते सुनत जहाँ एक दू दिन खेनाइ बंद करबै ने अपने सीधा लाइन धऽ लेतै ओ देखथुन टेढ़ जे रहै छै तऽ ओ सीधा होइमे बहुत अथी लगै छै हिनका जाहि तरहसँ होइ छनि हिनकर बेटा छियनि हमहूँ सब मुँहसँ कहबै बुझलखिन सब आदमी ओहिपर टूट पड़ौत आ कहथुन जे बेटा पहिले तऽ दिल्ली जाइ छलनि ने कमाइ लए हाँ, जाइ छलै, हाँ, बीचमे नहि जाइ छलै कमाइ, हाँ। कमाइ लए से पहिले कहू अरे बड़ बढ़िआँ कमेले हन 6 महीना 7 महीना बाल बच्चा जहिया से भेलै तहिया से और जे छै जान लगी कि आब कोढ़िया भऽ गेलै आ कोढ़िया भेलै कि फुफकार जे कहै तेना फुफकार हमरे पर जे छै बरसैत रहैया तऽ की बौआ खेलाबैत रहै छै हरदम बैस कऽ से अरे पहिले ओ कहू भागि ने। जाए हम बौआ के रखने छियै खेलबैत रहै छियै बुझियौ हैं आ ओ अपने फुटानी कर चलि जाइ चौक चौराहा तऽ ई चौक चौराहा पर गेला से दिन गुजर बीततै से हमरा कहत वएह हम कहै छी समय चौक चौराहा गेला पर आ रहला से अथी तास फास खेलला से दिन गुजर जेतौ नहिये जेतै। आइ 2 गो छी काल्हि 3 गो होबी काल्हि 4 गो होबी एना दुनिया में इएह ने होइ छै जे बियाह होइ छै लोग एक जान रहै छै दू जान होइ छै तेसर जान होइ छै तऽ ओकर तऽ काका लोग अपने ने सोचै छै से पहिले कहू हँ जे अपने ने सोचतै अहाँ कहना हम सही है की बुझलियै आब हम जब तक जिंदा छी तभी तक हम भार बाल बच्चा के उठा लेबै हमरा आ काल्हि दुनिया चलि जेबै तऽ सुनत हमरा की कहै छै नैहरोसँ उपराग आबैया जे अहाँ केहन के ओकर माय बाप सब हमरा की कहै छै उपराग दैया एन्हरसँ ओहो गेलियै हन तऽ वास्तविकमे छै जकरा हम ओहना दुख तकलीफ होइ छै घरमे तू तऽ हमरे ने कहतै जे केहन हमरा करा देलक तोरा केओ नहि मिललौ हँ से तऽ अहाँके कहबै ई तऽ से जानै पहिले छी हमहूँ कहत, जे अहाँके जरूर कहैत होत उलहन जरूर दैत होत ई बात हम मानै छी लेकिन करबै की कनि एक दू बेर जे मिले ओ हमर लड़काके नीकसँ समझेबै रे बाबू आर एहन दिन समय खराब है आइ जब तक बाप माय तोहर जिंदा हो तब तक तोरा जे है से अहाँके पाले पोसे हो लेकिन काल्हि जे अगर मरि जाओ तब की करबही चौके चौराहा काम देतौ वएह ने चौक चौराहा काम देतै कि अपन तासे खेले काम जिंदगी देतौ काटि देतै कि अपन लाइफ आँय? सुधारबे वएह कतौ ने। सेटल होबे लाइफ नहि सुधारतै अखन तऽ कहिया जेतै बुढ़ारीमे करै लए हँ? यह बात से हमहूँ पहिले कहलियै कहत रे ने। बाबू एहन दिन एतै समय जुग जमाना खराब है आ मरे के जिए के कोनो ठिकाना है कखनो लोग मरि जाए कखनो लोग हार्ट अटैक मरि जाए हिनका बेटाके हम बुझतियै जे एहन संस्कार छै तब की कहै छै हम नहि बियाह करैतियै बुझलखिन अरे लोक जे गर्दन काटि लेलियै हम सहीमे ओकर लोक बुझे है जे आगे जा देखियौ ई सब बात नहि बजियौ बुझलियै गर्दन जे केना हम कटबै? हनुमान जी जोड़ी के नहि बंधन रहियै लगा तऽ की दियौ कहै लेलियै ने छै? अहाँके बुझू भगवान अहाँके वएह जय जय ने रहतै। जाउ तऽ अपना बेटाके समझा गे गोरकी गे गे दे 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 किछो दे के छी? दे बहुत जोर से भूख लागल है है एने बहुते दूर से चल के एने आब तऽ गे दे ने इतना भात दे दे रोटी दे दे कथी भात रोटी दे हमरा घरमे नहि बनल छै भात रोटी गे घर वाली छै तऽ घर में भात रोटी नहीं होतो तोरा नहीं दे ना बनल हन जीतो एखन। तोहर बेटा जीतो तोहर से आगे दे अच्छा ना एगो बात कह तू एहन हट्ठा कट्ठा शरीर लऽ कऽ कमा के खेबो से नहि तोरा सबके होइ छै हैं ई थरिया बाटी लऽ लै छै काखमे टाँगि लै छै अथी आंगने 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 जे भीख मांगने फिरै छै से निकलै गे हमर सबके कुले खानदान मांग के खलकै तऽ हम कहाँ से जबै कुर्सी पर बैठ के कंप्यूटर चलाबे नहि दे ना। बेटा या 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 दे ना। आइ नहि छै जाना बच्चा हमर हरान करिय बेटा छौ कि बेटी बेटा छी निके छै दे ना एकेगो इएह बेटा छै दे देख ना ने छै कनिये दे ना जाए बाप ला कानै छै आइयो आइयो बाबू ए लु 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 आबै छै आबै छै पप्पा आबै छै ने दे ना दे गोरकी गे दे ना हाय कते माथा के चटने छ नहि छै तऽ दे न दे न कथी दिया तोरा खाना नहि बनेलियै हन चुप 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 बाबू आइयो आइयो लु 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 हमर दे बेटा ना। आइयो हाय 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 दे ना दे ना। आइयो